छौ त नहि सुतबा बैस आब आत त आब आत बहुते दिन पर एली केना नहि अबै छलियै अहाँके बेरा तक छलियै हे कनिया अबैत रहै छियै तऽ मौगी सब कथी कहैत रहै छै कि दोसर के बेटी के पुतोह के सिखा पढ़ा दै छै से कहैत रहै छी मौगी सब तऽ की आइ आब हे कनिया तोरा पेट में धिया पुता छौ ना तऽ हम आलू के सोयाबीन के तरकारी भात खूब प्रेम से खूब नीक से बना के तोरा ला ले लिअ हा खा ला भने ले लेलियै माय हम नहि बनैलियै कथी से हमर घरवाला चलि गेलै काम करे खेत पथार में देखती अनका अथी धान उन हे रोपऽ कनिया ओही दुआरे तऽ हम ले नहीं लियो आलू सोयाबीन के तरकारी भात बना के खा ना हम माय खाइ छियै एकरा पानी लबै छी तऽ खाइ छी पानी तानी के छोड़ा ना पहिने खा ना पानी हम लाइब छियो आँय खाइ छी बड़ बम के माय यै गमाय के गमकती केना नहि खूब नीक से ओहिने छियै मसाला तसला मारि के तड़का बना के आ बना के तब तरकारी भात बनैलियो तोरा लागी लकैलियो हन भूखो लागल है बुझला? खाली खा लै छियै ठीक ठीक खा हाँ, भूख लागल मैं हम जान है तो मन घुसला चटक पटक खाए के लेकिन अहाँ नहीं अरे देलियै। कोनिया हमरा दिल के हाल बड़ जंत्र छै माय यै गमाय के जानबै केना नहि कोन हम आन आदमी छी से तोहर अपन साउसो से बढ़ के छियो बाप रे भाई अहाँ के बुझला? हाथ के तरकारी माय गजब है आइया कनिया अहाँ के हाथ में जादू है आइया कनिया कै महीना के धिया पुता छो 6.5 महीना के माय यै 6.5 महीना के धिया पुता पेट ने गेदो छी ओही लागि तो आलू सोयाबीन के तरकारी भात तोरा लागि ल कैलुआ बाप रे बाप गजब के माय बनैलिए भनसा आलू कनिया। सोयाबीन के तरकारी खा खा हम जाइ छी घर पर घर पर हमरा बड काज छै बुझला जाइ छी जाइ छी ओम काम झूम ओम काली कंकाली ओम काम झूम ए माय गई ए माय गई ए दिया के दिया गई दीदी के दीदी के कथी कथी के गई माय के माय गई माय गई दीदी के दीदी के माय के हाय के पैसा तू खा के गई माय गई माय के माय ये ना ना कोई नहीं गई माय के गई दीदी के गई माय के गई दीदी सके बाबा बाप गई बेकार का लेल एक जुगा कहलिए मौगी के पानि लऽ कऽ अबै ला खेत में से पानि लऽ कऽ नहि एलै है अपने बना कऽ खाइ छियै आ एक रत्ती खेती में कहली पानि लऽ कऽ अबै ला तऽ नहि अबै छै आ तऽ कथी के नाटक करै छियै कथी धान कऽ हम नहीं बनेलियै खाना ई कुबरी बुढ़िया आयल अल्लाह का कुबरी बुढ़िया आ उ खाना अहाँके देला से खा लेलियै हमरा भूख लागल छलै तऽ हम कहलियै नहि बनेलियै आज कथी से तऽ खा लै छै कहलकै खा हमरे आगू मे हे खा भगवान माथा खराब कऽ देते मौगी माथा खराब कऽ देते आँय अहाँके के कहलक खाना नहि बनबै लए आँय आ कुबरी बुढ़ी आले तऽ ओकर खाना किया हम खेलियै कहलियै अहाँ एबै तऽ बनेबै खाय लागी ई हम पर मुक्का लगा मुक्का लगा तोड़ देबो हम तोड़ देबो मौगी कही के आँय पियास से कंठ जरल यऽ आँय आ से मौगी नहि लऽ कऽ आयल पानि आ कुबरी बुढ़िया वाला खाना खा लेलकै हन पेश देलको गे मौगी उ खाना लऽ के एलो कि तोर कोइ सुरैक लेलको कोइ सुरैक लेलको जाय बुढ़िया हमरा घर हे भगवान, केना हेतै? बुद्धि वही छै काजे नहि करे काजे नहि करे मरे जाइ छै बाबा के पास नहि आबै छी रह ओतै बड़का भारी हम गलती कर लेलियै आन बिरान पर विश्वास क के अपना घर वाला पर नहीं विश्वास क के गई माय गए ओम काम जाम ओम काम जाम काली कंकाली मेरा बच्चा ना जाइए खाली ओम काम जाम ओम काम जाम घबरो नहीं बच्चा हाँ बाबा हमरा शरण में एले हाँ हाँ सब तोरा ठीक कऽ देबू हम बाबा लेकिन कुछो करू हमर घर वाली के पेट में जो धिया पुता है तकरा बचा लिया दुनू के जान बचा लेबू दुनू के हाँ बाबा हाँ बाबा देखियो ना हमर घर वाली के की से की भऽ गेलै हाँ बाबा देखै छी गाँव में जे है ना एगो दूगो डाइन जोगिन सब है बुझलिए आ वएह सबके परेशान करे है बाबा की होई है एकरा बाबा एले महाकाल बाबा एले कुबरी बुढ़िया आयल छलै भात लऽ कऽ आ ओकरे भात खा लेलकै या ओकरे भात खेल के तखन सादा भऽ गेलै बाबा देखियो एहिठाम से उठि के गेलक तऽ टांग पसारियो ना फेर देलक माय गए देखियो बाबा है पेट में धिया पुता है देखियो अखन टाइमो नहीं पुरलै या हाय बंचट हाय प्रगट हो, हाय हमरा जल्दी, हाय तो ही जानी है, हाय कता छे, हाय जल्दी आ, हाय एकरा की भेलै, हाय भात में कोन गुण देलकै, हाय भात में एकरा कोन गुण दके, हाय एकरा पेश देलकै। कुबरी बुढ़िया एकरा पेश देने हो। बाबा कुबरी बुढ़िया के बजाबो ना, एक पर कोन घीच लिहा, कोन घीच लिहा बाबा। ई हमरा पुते नहीं ठीक होय वाला हो। केना हेतै बाबा ता? ठीक कर दो। हाँ। कुबरी बुढ़िया। बाबा बजाबा कुबरी बुढ़िया के, हमरा और जेबे त जे से नहीं एतै, आ तू जंतर मंतर मारा ना बाबा, शक्ति देखा बाबा। जो बन जाट जो कुबरी बुढ़िया के झट्टा पकड़ के नचब दे, एकरा हमरा शरण में गिरो, शरण में। तब तोरा हम जन्ना जन्ना नचबै छियौ, आ जे जे तोरा पूजा में दान करै छियौ, ई तोरा पूजा में हम देबो। जो जो, हाय कलकत्ता से काली माई, हाय पटना से पटन देवी माई, हाय भागलपुर से भगवती माई, हाय गे भगवती माई, हाय जो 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 जो। छोड़ दे, छोड़ दे हमरा, छोड़ दे हमरा। बाप रे बाप, ये है बाबा, ये है, ये है कुबरी बुढ़िया हमरा घर वाली के भात खेल के गा। बाबा कनी कह एकरा, कह ठीक करता। ये घरे तू हमरा बोलैले हँ? आई हमारा बिना तोरा के बोला सकी हो के? बाबा नेंगरा बाबा के सवार करा बाबा, बाबा नेंगरा बाबा और के सवार करा। ये नहीं प्रगट कर सकी है तो की करबे, ठीक करबे कि नहीं करबे? नहीं ठीक करबो। कि नेंगरा बाबा के प्रगट करियो? कर। हाय। कर नेंगरा बाबा के प्रगट। हाय नेंगरा बाबा, हाय जता तो, हाय जता शमशान में छे, हाय जल्दी हमरा दे पर सवाई हो, हाय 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 कुबरी बुढ़िया के हाय घुमा के देखा दे, हाय एकरा, हाय एकरा नचा के देखा दे। जा, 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 हाय जल्दी, जा जल्दी ठीक कर, जा, बाबा जा ठीक कर, कर छे, जा ठीक कर कर, छे, कर छे, कर छे, ठीक कर, कर छे, ठीक कर, कर छे। ठीक कर जल्दी। ओम खोम जू काली कंकाली, मेरा बच्चा न जाए खाली। ओम खोम जोम, ओम खोम जोम। हाँ ठीक बोला, हाँ ठीक बोला तो और गलिया, हाँ जल्दी पूछ ले, ठीक। हाँ जल्दी, ठीक भेल। हाँ जल्दी पूछ, जल्दी पूछ। भऽ गेलै बाबा, आराम। भऽ गेलै? आराम भऽ गेलै। रे घोरी, तू अभी तक बच्चा ले लेना, लेकिन अकेला ने जे हमरा जे मिलतो ना तो छोड़बो नहीं, छोड़बो नहीं। जब तक हमर नेंगरा बाबा जिंदा रहते, हमरा पर सहाय होइत रहते, तब तक तोरा ई क्षेत्र में हम तोरा विनाश नहीं होई देबो, विनाश नहीं होई देबो। हाँ बाबा, गोर लगे छे बाबा, बाबा एना ही हमरा। जो बाबा जो। तोरा वजह से बाबा हमर बच्चा बचि गेल, हमर जान बचि गेल। दोनों प्राणी चली है। ठीक है बाबा। हमारा दरबार में ठीक है। अचरा में चावल लाली है एक मुट्ठी। हाँ, हाँ। जाइ छियौ। ठीक है बाबा, प्रणाम। देखलिए, देखलिए हैं की से की को भगल छलै कि नहि भगल गलती छलै? कऽ देलियन करा घरे। कान पकड़ू। खा के हम कान- ककरो बेन तिहार ककरो घरे के कुछो नहीं खायब रे, कोई नीक देखे ला नहीं चाहे आइ काल्हि, कुछो जे देत ना वएह में पेश के दऽ दे है। एते कहै छलियै, एते हाँ। मानै तानै छलै, हम कहै छलियै अपना हिसाब से बढ़ि के बोलू करैया, एते विश्वास करै छलियै। विश्वास आइ लेकिन काल्हि ककरो आजकल पर के नहि कयल जमाना जाइ में है। ककरो पर विश्वास नहि तऽ करै। दर्शक बंधु, ई वीडियो एगो जे है से जागरूक के लेल बनायल गेल छलै, कियाकि गांव समाज में लोग जे है से एहन तरह के नजर के कारा इंसान होइ छै जे अहाँके रंग बिरंग के चीज लऽ कऽ आयत, अहाँके खाय लए देत, और ई खाय लए जखनिए देत आ खा लेबै तऽ अहाँके की से की भऽ जायत। ताहि दुआरे एहन एहन इंसान सब बचि के रहब और ककरो बेन तिहार नहि खायब। चलू, वीडियो नीक लागल तऽ लाइक कऽ देबै, चैनल पर नया छै सब्सक्राइब कऽ देबै, साथ में शेयर दबा करब। चलू, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।